नेपाल के अवस्था एते खराब छै कि आब आदमी सब विदेश नहि जतै तऽ जीना मुश्किल भऽ गेल छै। अहाँ सबके पते हबो दिन प्रतिदिन आदमी सब विदेश निकलि रहल छै। सऊदी, कतार, दुबई, मलेशिया, ओहि दे ओहि जगह पर नेपाली सब पूरा भरि गेल छै। आब आदमी सबके प्लान यूरोप दिशा आब बढ़ि रहल छै। साथी सब, बहुत आदमी छै जे एहन मैसेज करै छै, कमेंट करै छै कि यूरोप हम आबऽ चाहै छी, अगर यूरोपमे अबै तऽ यूरोप अच्छा है कि गल्फ अच्छा है, सऊदी, कतार, दुबई अच्छा है, मलेशिया अच्छा है, कोन कंट्री अभीके सिचुएशनमे अच्छा है, कोई ज्यादा पैसा कमाइ होइ छै। साथी सब, अहाँ सबके अभी हम रिकमेंड करब 2025मे कि यूरोप आउ। यूरोप एहि लागि आउ कि अहाँ यूरोपके कोनो भी कंट्रीमे चलि अबै तऽ 1 लाख 1.5 लाख कोनो काममे अहाँ सब कमा लेबै। लेकिन सऊदी, कतार, दुबई, मलेशियामे एना नहि छै। ओहिके अवस्था अभी खराब चलि रहल छै। ओहि दुआरे जते भी साथी विदेशे कमाइके बात है तऽ यूरोप आबैके ज़्यादा प्रयास करू। अइए लाइफ है, अइए फ्यूचर है यूरोपमे। कैला अगर अहाँ सऊदी, कतार, दुबईमे, मलेशियामे 5 साल रहबै तऽ अहाँके ओहिए कोइ फ्यूचर नहि है। हाँ, कोनो कंपनीमे अहाँके पोजिशन बढ़ि जेतै, पोस्ट बढ़ि जेतै, बस एतबे छै। लेकिन यूरोपमे अगर 5 साल अगर कोनो कंट्रीमे अहाँ बिता लै छै तऽ ओहिएके अहाँके पी आर मिल जाइ छै, ओहिएके अहाँके परमानेंट रेसिडेंट कार्ड मिल जाइ छै, जेकि ओहिएके अहाँके सरकारी हर सुविधा मिलऽ लगै छै। तऽ ओहिके वजहसँ जते भी साथी अखन विदेश आबऽ चाहै छी तऽ हमरा हिसाबसँ हमरा जते एक्सपीरियंस है तऽ हम अहाँ सबके रिकमेंड करब यूरोप आउ। यूरोपमे अगर अहाँ स्किल वर्करमे एबै तऽ अहाँके सैलरी बहुत ज़्यादा रहतै। आओर एगो सबसे इम्पोर्टेंट बात ई छै कि यूरोपमे अगर चलि अबै तऽ यूरोपमे अगर कोनो कंट्रीमे एबै तऽ 29 गो सेंजन कंट्रीमे बिना वीजाके अहाँ जा सकै छी। यूरोपमे बढ़िआँ फ्यूचर है कंपैरिजन गल्फके। सऊदी, कतार, दुबई, मलेशिया, बहरेन आदमी सब ज़्यादा दिन रहै छै तऽ बादमे ओकर पोजिशन बदलि जाइ छै तऽ ज़्यादा पैसा कमाइ लगै छै। लेकिन यूरोपमे अगर अहाँ ज़्यादा दिन रहै छी तऽ एके अहाँके नागरिकता मिल जाइ छै, पासपोर्ट मिल जाइ छै। ई सबसे बड़ा एडवांटेज यूरोपके छै। तऽ साथी सब, अहाँ सब यूरोप आबऽ चाहै छी, अहाँ सबके एहन कोनो क्वेश्चन है, प्रश्न है, कोनो अहाँ सबके दिक्कत हो रहल छै तऽ हमरा मैसेज कऽ सकै छी। हम अहाँ सबके लागि सहयोग करबै, हेल्प करबै, जे हमरासँ होतै हम करब। आओर हमरा अपन मैसेज यूट्यूब, टिकटॉक, फेसबुक पर भी करि सकै छी। जते भी साथी यूरोप आबऽ चाहै छी, अगर कोनो चीजके बारेमे अहाँ सबके क्वेश्चन प्रश्न है तऽ हमरा मैसेज कऽ सकै छी। यूरोपमे बहुत पैसा कमाइ करै छै। कुछ दिन शुरूमे तऽ स्ट्रगल सबके करऽ पड़ै छै, लेकिन ओहिके बाद स्ट्रगल खतम भेलाके बादमे आदमी सब बढ़िआँ लाइफ जी रहल छै, बढ़िआँ पैसा कमाइ करि रहल छै, हर चीज ओकरा सबके बहुत बढ़िआँ छै। हमरा अभी यूरोपमे कहबै तऽ जस्ट अभी 2 महीना भेलैए आओर 2 महीनामे जते हम एक्सपीरियंस केने छी ओ चीज अहाँ सबके साथमे शेयर केलियै। आओर ई 100% हर चीज हम फैक्ट अहाँ सबके वीडियोमे बतौलियै। जेना अहाँ यूरोपमे अगर कोनो कंट्रीमे चलि अबै तऽ सेंजन कंट्री कहबै तऽ 29 गो है। ओहि 29 गो देशमे बिना वीजाके अहाँ 29 गो देशमे जा सकै छी, जाहिमे स्विट्जरलैंड भेल, फ्रांस भेल, जर्मनी भेल, इटली भेल, स्पेन भेल, ग्रीस भेल, है ना, लग्जमबर्ग भेल, एते भी एते कंट्री अहाँ बिना वीजाके जा सकै छी अगर यूरोपमे चलि अबै तब। तऽ साथी सब, वहीके लागि यूरोप सऊदी, कतार, दुबई, मलेशिया एहि सबसँ बेटर मानल जाइ छै। साथी सब, वीडियो हेल्पफुल लागल होय तऽ ज़्यादा से ज़्यादा लाइक, कमेंट, शेयर करब और अपन जे समस्या है कोनो भी चीज़ यूरोप के बारे में अहाँ जानना चाहै छी तऽ कमेंट में जरूर करब। Thank you.